देखियौ हमरा अङ्गनामे ई दूधके जे छै से शुरू भए गेल चौड़चन पाबनिके लेल। ओकर माँ की बनेबही गे? खोआ वाला पुरुकिया बनेबही कि एकरा औंटबीही? खोआ वाला। देखियौ हमर हैया पीसा सेहो आयल छथि हमरा अङ्गना। पीसे नहा सोना के दूध उठै छी। पक्का खुए वाला पुरुकिया बनत। देखियौ इम्हरो दूध यऽ चढ़ल आ या दूध देखियौ राखलो यऽ आ छाँछी मटकुरी सेहो रेडी यऽ, तऽ पुरुकियो बनत आओर जे छै से दहीके लेल सेहो कयल दूध आओर एतै। या देखियौ पीसा इम्हर बैसल छथि। पीसा दूध अहीं लए के लिए? हाँ, बेली टोलसँ ओ भने लेने एलियै। इम्हर तऽ दूध कतौ भेटबो नहि करै छै, समस्या तऽ से छै। महींसक दूध भेटनाइ बड कठिनक काज आइ काल्हिके युगमे। हँ, 20 सेर भए जेतै तहन माँ किया तू दूध दूध कहै छी, दूधे नहि होइए? हँ, नहि नहि, पैसाके अभाव नहि। दूध पाबनिके तिहारके लेल दूधके लेल पैसा किया अभाव रहतै? हँ, या देखियौ बड़का माँ उम्हरसँ टोन मारैया जे हमरो वीडियोमे लिअ। बड़का माँके मोनमे भेलै जे हमरा लेबे नहि करैया वीडियोमे। देखियौ हैया आ इम्हर माँ कहै छै जे देखै छियै बड़का माँके नहि लेलही तऽ कहै छौ जे हमरा नहि लेलक वीडियोमे। माँ कनि नीक जकाँ करही। चौड़चन समय पाबनि आ तब पप्पा के बुखार लागल छौ, माँ तऽ तै चिंता मे छौ। हँ, इहो बात ठीके कहै छी। माँ के मोन मे चिंता हेतै जे पप्पा के केना बुखार लागि गेलै। किया बुखार लागल? पुरुकिया बड़ नीक लगै छै। पप्पा के पुरुकिया नहि नीक लगै छै, पप्पा के अनरसा नीक लगै छै। हमरा नीक किछो नहि लागैया, खाली शौक होइया चौड़चन मे ई सब करे। चौड़चन मे ई सब है कियो खा, हमरा खाली आनै के और करे के विध ल एकटा एकटा खा लेलहुँ। लागै छल जमाना मे, आब नहि नीक लागै। आब नहि नीक लगैया? है दाँते नहि छै तऽ खेती नहि, दाँत से नहि छै सवाल। पीसा यौ बुझाइ एहि बेर दीदी नहि यऽ तेँ अहाँके खाइ सकै इच्छा नहि भए रहल एहि बेरा। हैं माँ कनि इम्हरो दही ध्यान नीक जकाँ, उधिया नहि जाओ। ओ कहै छै हमरा तऽ एते काल उधिया के मटकुरी मे देनो। रोज फैल जाइ छै यार, बड़का बड़का बीमारी सब छै। दीदी ओ एते देखै ल ओ तऽ बुझि जेतै ने, वीडियो सोनमा बना रहल है। वीडियो तऽ हम भेज देबे करब। हमरा कहै छै भेज देबे करब। किछु नहि करत दीदी यौ, किछु नहि। ए माथा केस उखाड़ि लेतै। नहि उठा केस, पक्का उखाड़ि लेतै। हम सब बुझा देबै। तू बुझा दी फोन पर ने। एला फोन पर बुझबे करते। अहाँ बड बड़ाइ करै छी दीदी के। बेटा कहते हो करबह कनिया से गप? हम कहलहुँ हँ रे, तोहर कनिया जते दुलारू छै ताहिसँ बेसी हमर दुलारू कनिया। हमर कनिया हँसल, ओ हँसलियै किया? की मानैया दादी, अहाँ नौकरी करै छियै तऽ सएह के दुलारू हेबै? हमर बिना नौकरी के कनिया छै, अहाँ से बेसी दुलारू छै। अहाँ एगो बेटा बियेलहुँ, हमर कनिया के 3 गो बेटा। रोटी भुजिया किया कऽ कऽ राखल छै? पीसे के राखल छै। पीसा नाश्ता करू ने तब। अच्छा, टाइम फिक्स छै ने? वीडियो वाला के राखल छै ओ जे। अहाँके वीडियोमे नहि आबि रहल यऽ तेँ अहाँ टोन दै छी, हम भाँज बुझि रहल छी अहाँके। हमर नहि आबऽ अहाँके बिना वीडियो। देखियौ इम्हर दूध रेडी भए गेल औंटा कऽ। माँ एकरा पौरबही कि खोआ बने? मगर एनाही उतारि देली गए, खोआ नहि बनेबही? अच्छा, एहि दूधके खोआ बनतै। ओ ले एहिमे पौर एकरा। देखै छियै छाँछीमे पानि देल गेल हँ चेक करै लए जे कहीं फूटल भाङल नहि ने यऽ। देखियौ माँ बेटा लगा के चौड़चन दिन थप्पड़ देलियै ने, ओकर बेटा कहलियै मरत थप्पड़। की कहलियै? नहि। अगर दूध में पानि देबै तऽ बेटा मरत चौठन पाबनि छै, बड शौक से दूध लै लेलहुँ। हँ। कहलकै नहि नहि, कान पकड़ै छी सरकार, एहन एहन बात। ओ मांगे मांगे के लै छै दूध सौंसे। बाप रे बाप। सब हम आसेर दूध। आसेर दूध। पाबनिओ दिन तऽ नहिए बनै छै। हँ, सब दिन पाबनि आसेर के मांगे के लै छै। आब अथी नहि छै गाय एको? नहि, गाय नहि। गाय तऽ सबटा बेच लेलखिन। पैसा नारमे खोसना रहतौ माटि तरमे। ए, पैसाके नहि छै ने कमी हुनका, ढेरी पैसा रखने छथिन। माटिए तरसँ से। 16,000। आ इम्हर देखियौ, या भौजी के घरमे यऽ बैसल चैनसँ। चारमे के अहूँ किछु कहियौ भौजी। नहि कहबै? तमसायल छियै? आर कोनो काज राज नहि छै। देखियौ, इम्हर दूध औंटा रहल छै। देखियौ, साउस दूध औंटै छै, ओतऽ कुर्सी देने छै। हिलू कनी। नहि तऽ ओ की भेलै बड़का?